रे भाई रे चल गाछी ताछी घुमै ला, बड़ गर्मी लगे, घाम पकड़ै छी, कते रौदा है, मर जेबी एते रौदा में। गर्मी लगो तो गाछी में जबी बाप दादा के बार उखाड़े ला। बैठल बैठल बार उखाड़े छी। चल ना गाछी घुमै ला, बड़ गर्मी लगे यार। ए चल। कथी करे ऊपर में? देखी देखी सार बकलेला के ऊपर में कथी करे है? थाल थाप हमू देबे ले थाल थाप लूट लूट। जे भी बकलेला घुमे ला गाछी लूट लूट थाल थाप आबै छै हम नीचा में लूट। चले चल थाल थाप घुम के आ गाछी चल। पहिला पर गो लिया हम बैठ। और बकलेला आयल बैठ ना। तू थाल हमरा बकलेला खा, हम बकलेला छियै। कथी कहबा? तू जे बकलेला बकलेला बकलेला। बैठ बैठ आयल बैठ बैठ बैठ। अब देना हवा थेबे था हो तो तली हवा थैला दे, अब जल्दी हवा हम थेबो भूत लगेला। आय हवा खाइला जो घुम के जो। तू थाल था माले तोरा थाली हम जाई छी घुमै ला ताले। जो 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 घुम के थाल थप कल के हमला घुमै ला दाठी पत्ते ताते हम सब त घुमिए ताने दू था दे थाल के हम कनिए दूरा घुम जइए, हम थातबे न करबे। दो थाल तोत लड़लो हमला दो वही तो ते धतल लते रो पथाली में हमला घुमे हम घुम जा देख रही थाल सब के मारबे कुछ ना मिले। रे ई छोरा बकलेला के कत भगा देली रो? ज्ञान गेली रो सार कत भगा देलके? सार हइया घुमे देखी टाल दिस। सार कत चल गेल छली घुमे ला रो? थाल तू त कहली कि घुमे ले त हम घुमे छलियै ताल औल में। त सार तोरा हम टाल के चक्कर लगबे ला कहलियो त थाल केना भगलियै हमरा घुमे ला? हम बैठतियै नै त ते तीन दे त चल सार चल। रे थाल तब खाली ढकलो ठंडा ले सबटा खोला के त मार देबो थाल के त सुई देबो हम कहियो। बैठ बकलेला बैठ दुनू आदमी बैठ बैठ थाल सब बैठ। हेलो। हाँ हेलो। हाँ कत हीरो? गाछी में। गाछी में कथी करे हीरो? ए कते गर्मी घर पर नहीं देखे छ, गाछी आयल छै ठंडाई ला। ए जल्दी घर पर आ रे। अच्छा ठीक है ले हम आबै छी। ले बकलेला मोबाइल राख त। राख हला। चल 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 हमू दियाओ। हां चल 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 तू चल चल। सही त ना फुट लुटी जाय कर लगे बकलेला। थाल मारबो हमू कखन तो हमरा बल मारी छी त आइडिया है। मोबाइल ला त। सार हमरा कोन मोबाइल देली तू लो? मोबाइल देलियो ना गाछी में? तू थाल कली लाखले हम लाइक देली ओते। चारो तक ला रखली जो लागा अब। थाल बुलबक थम देथी हम त कहले देबो फोन लावा तल तब आदमी ने त दै छी हम दाम पर थाल देबी त तल। जो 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 लागा लागा जो फोन थाल त भरि दिन हमरा मैं लले कि नहीं खेलो मार लगती थाल त खराब आदमी। ये तो बहुत मोबाइल ले थाल हम मोबाइल दे त हम भुइए में लाइ बोले लले बोतल मोबाइल ले। यार रुपया बा खेलबी? खेल ना जते मन तो तबे खेल ना। ले हम 50 रुपया में खेलबो। 50 रुपया खेलबी? ओइसे कम ना? नहीं चल। अरे सार मार देल के बासा करा। ए कबाल तोरा 50 रुपया ले गेलू। ले ना लगबो ना हमरा हमरा जेबिया में पाए ले गेलू। हां त ले गेले त लाबैये हम। कथी खेले रे सतोला होलियो अखैन एते दुफल दे तास खेले हीरो लेकिन ओकरा हारलो 50 रुपया। बैठ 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 हमू खेले जा ना। ए तो आप त नहीं तो खेला। रुक ना खेले छी तकर बाद तू खेलिया। हम तो ई बीच में ई सार बकलेला के ले आयल रू। हमरो खेले जा ना। सार ज्ञान गेलिए कत से हराल भुतलाल चल लेले। आटा खेला हम बैठल छियै चलो खेला। तू चुपचाप खाली देख कना कना होइ छै। हमरो पाइ दिया दीतिया। देबो देबो ले ए दुनु बस वीडियो तोरा ले गेलो ला 50 रुपया ला एक सौ याद है 50 रुपया घुरा के नेने बा 50 रुपया कुछो ल लियो। ले दुकान पर जो किछो लगे या कथी ल लेबा हम किछो तीथो दलवा जो ना कुछो खाए वाला ले ले कुछो दुकान वाला के जो के जोरा हमरा हम तब 30 दादा 50 रुपया दे। हां 50 रुपया थोड़ा देने नहीं अबिया। ओ हमरा 50 रुपया दे तीथो दा त कर ले 50 रुपया के तीथो दा ना तीथो कल के 50 रुपया दे देला तू तीथो दा कुछो कथी दा दियो कुरकुरा दियो कि बिस्कुट दियो। सार बकरेला के भेज देल के दुकान पर सारा माथा खा ले बात दुकान में नहीं कुछ बकरेला जो धन हो सार दुकान से भगली सार भगली दुकान में जो सार कथी ले लियो तीथो ना देल का हमरा हम पाई ल के लिए ले। अरे सर तू पूरा दुकान में तोरा नहीं मिललो कुछो तीथो न देले हम कहले तीथो देला त ई देखाबे देला हमरा बिस्कुट ताव ताव देहात हाथ देखाबे देला हमने ले मार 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 साल के भगा एकरा अब छोड़ा के तो कुछो नहीं देबे हैं मार मार तोरा तीथो ले ला मार ले हां बिस्कुट कुरकुरा में कुछो है कि कुछो कथी है अलग सब है त हमरा कहि दख नहीं तू बिस्कुट कुछ नहीं भेलो तो चॉकलेट लगा देती। हमरा कहला तीथो लावला दुकान वाला हमरा मारबो तेला दे ई दुआले हमनी त बतलो लावल अपन जे था बचे त ले चले चल घर पर ले चल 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 बकलेला हमरा घर पर तू चल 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 राम मुझे खेत में खाद ताद छिटली कि नहीं छिटली रे? हौ संजीत के फोन केला त 2 घंटा भ गेलै बुझल ह कहै छै अबै छै जखन तक नहीं लेगा। छोड़ा सब पर भरोसा नहीं करिहा तो अपने से खाद छीट दिए। सही कहै छ। कथी कहै छल हौ? बैगन जखन फोन केला 2 घंटा हो गेलै। कहाँ चली गा? गाछी में घूमे चलिए। गाछी में चली घूमे? हां ये ई थाल धोते बदे गाछी में तात तात ले ले भइल दिन। अरे तू पकलो लहा दे कोन गेल गेली हैं? एकरा से कोनो काम धाम तोरा कोनो काम धाम नहीं हो तो कथी करबा कहबा तब ने? खाद ले छिटिया पानी सुखल जाए खेत में। चल चल ठीक छै चल ठीक छै ला हां खाद लेबी तब ने। कत रखने छै खाद हो? या है बोरी में तोलल हो रखल हो उठा। ठीक छै ला चल सरिया गेले सरिया गेले गिरते। चल बगले चल जो जो छिटल जा ले बगले ला खा छिट एमे छिट दे छिट दियो हम खाद छिट दे छिट दे जो तू ताले मोबाइल दला बैठ के हम ताले खाद छिट दे। ठीक हो गया। ए तो ये की केकरा खेत में खा छिटबो छी रौ? अपन खेती है रौ। अरे सार रे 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 सार ओ सार बकलेला तोरा कहलियो अपना खेत में छिटला के ओइ खेत में छिटेला कहलियो। ई थाल बैठ के मोबाइल चलावे हमरा कहे खाद छिटेला खेत में त हम अपन छिटे ठीक छै ककल खेत है हमरा की पता हम छिटे छै सब नाश कर देलकै रौ। राम जी डका दऽ देलकै डका की पूछ मत रौ। ई थाल बैठ के खाली मोबाइल चलावे थौली और से बात करे। छोट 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 जो बचले सो रहत है। ले अब की करबा त? ठीक करबा तू सार तू आगे बिचे गो ओ सार हम थाल के मारी छै मार खावा मार मोबाइल में रह जाता मोबाइल में थाल घुटल ले थाल तू तो बकरेल हेबे करे तू का तो भगली राजा मियां छड़ दो यारी।